हम निरूपा झा अहाँ सबके प्रणाम कऽ रहल छी। हम जितियाके पारनके कथा लऽ कऽ एलहुँ हेँ। आशा अइ अहाँ सबके नीक लागत। आउ सुनी। एकटा माली छलथि। ओ माली सब दिन घरे घर फूल पहुँचबैत छलखिन। ओ मालीके पत्नी बच्चा सेहो छलनि। मुदा फूल बाँटऽसँ हुनका सबके गुजारा नहि होइत रहनि। एक दिन माली अपन पत्नीसँ बजला कि अहाँ बच्चा सब सङ्ग एतऽ रहू आ हम जाइ छी बाहर कमाइ लेल। मालिन कहलखिन ठीक छै। माली चलि गेला कमाइ लेल। मालिन वएह बस्तीमे रहऽ लागली। आब मालिन सबके घरे घर फूल पहुँचाबऽ लागलखिन। ओहि गाममे राजा छलथि। राजा घरमे सेहो फूल जाइत छल। एक दिन जितिया व्रतक समय एलै। मालिन सेहो जितिया केने छली। व्रतके कारण ओहि रातिमे मालिनके नींद नहि होइत रहनि। ओ सोचऽ लगली कि काल्हि कोना हम भोरमे पारन लेल भानस करब, पारनके ओरियाओन करब, कोन तरहेँ भानस भात बनायब, कोना कऽ सबके फूल पहुँचेबै। एहि चिन्तासँ हुनका नींद नहि होइत रहनि। ओ सोचली जे जखन नींद नहिए होइए तऽ किएक ने पारन लेल अखनेसँ भानस कऽ ली आ जखन भोर होयत तऽ फूल तोड़ि कऽ कमसँ कम राजा ओतऽ पहुँचा देबनि। ओ अधरतिये उठि अष्टमी रहिते भानस करऽ लागली। आ जखने भानस करती तऽ तीमन तरकारी काटबे करती। जबकि नियम इएह अइ कि जा तक व्रतमे छी ता तक कोनो चीज काट खोट नहि करऽके चाही, छुरी चाकू नहि छुबऽके चाही। तऽ मालिन तरकारी काटऽ लगली। ई कटला खोटलासँ हुनकर व्रत खण्डित भऽ गेलनि। जितवाहन हुनकापर बहुत क्रोधित भऽ गेला। भगवान सोचला जे देखू ई जितिया व्रत केने अइ ई आ हमर सुमिरन एको बेर नहि केलक जे हे भगवान हमर बाल बच्चाके नीके राखू, हमर व्रतके पार लगा दिअ। मुदा पेटक चिन्ता करऽ लागल। ई सोचि कऽ भगवान बहुत क्रोधित भऽ गेला। बस मालिनके दुर्दशा करऽ लागलखिन। मालिनके एहन हालत भऽ गेल जे भोरमे उठिए नहि भेलनि। भानस तऽ केने छली मुदा उठिए नहि होइत रहनि। मालिन अपन बेटाकेँ उठा कऽ कहलखिन बौआ उठ, हमरा तऽ उठिए नहि होइत अछि। तोँ कनी बगीचासँ जा कऽ फूल तोड़ि कऽ आओर ककरो घरमे नहि हेतै तऽ कोनो बात नहि मुदा राजाके महलमे अवश्य पहुँचा दऽ। बेटा उठि कऽ बगीचामे फूल तोड़ऽ लए चलि गेल। मालिन सेहो उठली। ओ बासिए खाना जे बनेने रहथि से भोगो लगेली आ अपनो खाय लागली। ओ जेना-जेना खाना खेलथि भगवान बहुत क्रोधित भऽ गेला। भगवान अजगरके रूपमे रूप धऽ मालिनके बेटा लग बगीचामे गेला। मालिन जेना-जेना कौर खाय तेना-तेना भगवान ओकर बेटाके निगलऽ लगला। जखन मालिनके पेट भरि गेल तब अजगर सेहो ओहि बच्चाके पूरा निगलि लेलक। ओहि बगीचामे जे आओर बच्चा सब रहै ओ सब जे देखलक तऽ दौड़ कऽ मालिनके कहऽ लागल। मालिन कानिते खीचिते बगीचामे गेल। ओ अपन बेटा लेल कलेजा पीट-पीट कऽ कानऽ लागल। जिमुतवाहनके गोहराबऽ लागल कि हे भगवान, हम तऽ जितिया केने छलहुँ, अहाँके व्रत केने छलहुँ, अखन तऽ बेसी कालो नहि भेल तऽ हमरासँ कोन एहन गलती भेल जे अहाँ हमर बच्चाके ई हालत केलहुँ। जितिया तऽ अपन बच्चाके दीर्घायु लेल कयल जाइत अछि तऽ हम एहन की अपराध केलहुँ जे अहाँ हमर बच्चाके लील गेलहुँ। ओहिमे माँके करुणा देखि ओहि माँके करुणा देखि भगवानके दया आबऽ लागलनि। ओ कहला जे व्रतके तऽ अहाँ सहीमे नियम निष्ठासँ पालन केलहुँ मुदा रातिमे हमर सुमिरन नहि कऽ कऽ अपन पेटके चिन्ता केलहुँ, पारनके चिन्ता करऽ लागलहुँ। व्रत अहाँके पूरा नहि भेल। तोरा ई नहि भेलौ जे हे भगवान, हमर बाल बच्चाके नीके राखू, सभके दीर्घायु राखू, हमर व्रतके पार लगा दिअ। ई नहि कहि तू अपन भोजनके चिन्तामे लागि गेलेँ, तैँसँ तोहर बेटाके ई हाल भेलौ। तोरासँ तोहर बेटा बिछुड़ि गेलौ। मालिन कानऽ लागल। हाथ जोड़ि कऽ जितवाहनकेँ कहलकनि जे हे भगवान, हमर गलतीके सजा हमर बेटाकेँ नहि दिअ। किछु तँ उपाय हैत। अहाँ कहू, हम खूब नियम निष्ठासँ करब। हमर बेटा लौटा दिअ। भगवान कहलखिन, एक साल तू बेटाके बिछोहमे रह। अगिला साल जितियामे नियम निष्ठासँ पूजा कऽ व्रत करिहेँ। व्रत पूरा होबऽसँ पहिने कोनो काट-खूटके काज नहि करिहेँ। कोनो बासी खाना नहि भोग लगबिहेँ आ ने अपने बासी खानासँ पारन करिहेँ। खीरा अँकुरीसँ पारन करिहेँ। हमरो भोग लगबिहेँ। इएह भेल। अगिला बेर जितिया आयल। ओ मालिन खूब नियम निष्ठासँ व्रत केलक। पारन लेल गरम-गरम खाना बनेलक। भगवानके टटका भोजनके भोग लगेलक। जेना-जेना गरम खाना मालिन खाइत गेल तेना-तेना ओ अजगर ओकर बेटाके बाहर केने गेल। जखन मालिनके पेट भरि गेल तखन अजगर ओकर बेटाके पूरा निकालि देलक। ओ बेटा अपन माँ लग आयल। दुनू माँ बेटाके मिलन भेल। इएह छल पारनक कथा। आशा अइ सुनने हैब। आशा अइ सुनने हैब। अहूँ सब पारन करू आओर एहि कथाके अवश्य सुनू। धन्यवाद।